भुटिया मौगी मिलल हमरा मुँह लगै छै आलू चॉप। अरे भुटिया मौगी मिलल हमरा मुँह लगै छै आलू चॉप। अरे नीक रहितै हमरा मौगी, सुनर रहितै हमरा मौगी, खैतियै एकरा घपा घप। अरे नीक रहितै हमरा मौगी, सुनर रहितै हमरा मौगी, खैतियै एकरा घपा घप। की सोचने छलहुँ मनमे, की अरमान छल? आँय, अरे हम भुटबा छी तऽ छी, लेकिन हमर कनिया मिलती तऽ सत फिटिया मिलतै। आँय, आ से ई भुटिया कपारमे सटि गेल। आँय, हम सोचने छलहुँ हम कारी छी तऽ छी, लेकिन हमर कनिया जे मिलतै तऽ ओ एकदम गोर नार पातर छितर मिलतै। आ लेकिन ई धाम धोसरी बाप रे बाप कारी कोरलोट है कनी मौगी। कतऽ लऽ जाइ छियै? कतऽ लऽ जाइ छियौ? तोरा बाप नंग लऽ जाइ छियौ। चल ओतै रहिए नैहरा में, बुझला कि नहीं? हम नहीं जायब। नहीं जा, मार बस सोझे खचारि देब हम। आँय, बाप रे बाप, नाक में जब भूर या एकरा मत पूछू। आँय, 3 बेर मक्खी क्रॉस कऽ जाइ है नाक में, आ लेकिन एकरा कोनो पता नहीं चलै छै। आँय, कोनो पता नहीं चलै छै। ताहि अहाँके दुआरे नहि छै नाक में भूर? अरे हमरा तऽ छै, लेकिन हमरा एगो खरो चलि जाइए तऽ हमरा पता चलि जाइए, आ पटाक से हम छीक दै छी। आँय, लेकिन तोरा होइ छौ? होइ तोरा नहि छै। कोनो लुरि नहि छौ। अरे क्या बेर तू टोकना चढ़ेला भात के चूल्हा पर, लेकिन चूल्हा पर की चढ़ेबे तऽ सोझे चूल्हे के फोड़ि देली। आँय, जखने उठतै तखने उठेबै कि बात! चालू? अरे मसाला तोरा कहलियो पीस के हलम हल कऽ के राख, आ से मसाला की पीसे ला जब साला के अपने लोढ़ी के साथे गुरैक गेला। हाँ, तोरा बुते बाप के यलुआ है तो खाना पीना बनल है नहीं है तो तोरा बुते। हाँ, ताहि दुआरे तोरा हम नहीं झेल सकै छियौ। तोरा जाइ छियौ नैहरा में वापस कऽ देबौ आ हम अपन चलि आयब। ओ खेल में आके टोपी छै से आपस भऽ जाइ छै। बजबे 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 गे खच्चारि तऽ देब हम। बात करै छै। बात करै। आँय, तोरा हम नहि राखबौ, तोरा बुते नहि एगो धिया पुता जन्मायल हेतौ। आँय, आ हेबो करतौ तऽ भाइ कतऽ रहतै उ छौड़ा? एक केतबा टा पेट हौकन। आँय, हाथ में छै से तोर के भऽ जेतै धिया पुता। अरे हाथ में रहै या नहि रहै, हम तऽ रहै छलियौ ने। आँय, लेकिन तोरा कहाँ भेलौ एखन तक एकोटा धिया पुता भेलौ? जइए होइ के हेतै तइए हेतै। ताहि दुआरे तू हमरा साथे चल आ नैहरा में तोरा छोड़ि देबौ, अपन चलि आबू वापस। कथी कथी लेबै कनिया यहाँ? काफी 1 किलो कोबी दऽ देथिन ना। हाँ। हाँ, आ कनी टमाटर दऽ देथिन 1 पौआ। कोई बात नहीं कनिया, लिया ई 1 किलो कोबी भेलै, 2 गो कोबी जोखे के लऽ के आयल छलै, बुझलियै? कहलियै ओते भारी कैला लब, कथी अच्छा। लए? मूड़ी पर नहि चलैत रहैया कनिया। हे उ पथिया के छिट्टा के जे है ना से चैन गोड़ैत रहैया हमरा ओकर गोरी। माय के छिमियो दऽ दही ना, लऽ लेतै। गई तू चुप ना। ये दाइ जे तरकारी ले ले से कहते कि तू कहै छै। पढ़ाई लिखाई कोना चलैया? ठीक चली। हे कनिया ठीके चले पढ़ाई लिखाई, अभी कते दिक्कत में छियै तू आर तऽ बुझते छह। केनाहितो के बेटी और के बियाह शादी केली, निबाहली, हर चीज केली, कुमर ठलिया बकरी के बेच कऽ तब हम अपना बेटी के बौनी के बियाह केली। अभी तते कर्जा पाती है कनिया से नहीं पूछ, कर्जा से तऽ अभी घर बिका गेल छ। अरे कोनो बात घर नहीं, बिका गेल छ। कर्जा हेतै सकी, लेकिन हिनकर बेटी के बियाह शादी भऽ गेलै ना, घर बसले वएह बहुते बड़का बात छै। अरे ओकरा तऽ कते लड़का वाला छँटै छल। बहुते नहीं पूछू, जे अबै छलै से छाँटि दै छलै। ओ कथी करै छलै ग, और बियाह नहीं करै छलै डरे, कोठी तर में डरे जाइ छलै, नुकार होइ छलै हमर से बेटी। कैले? से कैले बोलू, हम नहीं बोलू सिया घर जेबे, बोलू हम माइये घर रहबे। हम कहलियै गई निमन सिया खोज देबा, निमन घर द्वार तऽ बड़ नीक है हमरा बेटी के, बड़ नीक, एकोटा माल नहीं, बड़ नीक है। तब तऽ नीक गई बला माय, हमहूँ नहीं बियाह करबू, तोरो जने हम तरकारिया बेचबू। तू अपना खेलाइर कही गने तन कहना बियाह नहीं करे हा। ई ऊपरक माने एकरा तऽ सिया करे ला तऽ तते मन करे ऊपरक माने। आइ गे ऊपरक माय, माने। तू बजै छी। अइ भए गेल अबर चटकी, चुपचाप मियाँ बैठ। भऽ कऽ एहन बात कहथिन? कनिया अहाँ एतबे बुझै छियै? कने कहबै गाय भाय माल के कनिका घास दैला सानी भूसा दैला से तऽ देबे नहि करै है, अहाँ से कहै छियै? अभी कांच कुमार है तऽ नहीं करे। कहबै नहि तऽ कहबै नहि, तू हमरा मुँह मुँह पर हमरे जकाँ, ओकरा मुँह पर ओकरे जकाँ तू करबे। गई अपन बेटी के इज्जत अपने लोग हाँ, लोग के चुप। सुनबा के जरूर हो। चुप चुप। अरे दाइ, कोनो बात नहीं, कोनो बात अपना नहीं। अरे हम बेटी के। भौजाइए लगब। हाँ, हमर कनिया अहाँके कोनो चीज होइए तऽ यहाँ हमरा कहै छियै, आ हम ऐसन सब छियै से हम अहाँके कहै छी आँय। अड़ोसी पड़ोसी में केकरा नहीं दुख खिस्सा अपन बतियाई अपना घर के बारे में ये सबके होय है आँय। अपना घर में तो तोहर दुख लोग मेट लेतौ। नहीं मेटते ते से कथी अपन दुख खिस्सा कहानी अपन बतियाई पेट नहीं ले कोई केकरो दुख, हाँ। लेकिन सुनला से कनी मन हल्का भ जाए। मन हल्का भ हमरे जाए। घर में तो देखते छथिन हमर घर वाला केहन पियकरा छै। तो कोई हिनकर तरकारी फरकारी के कते पैसा हमरा ऊपर भ गेलै, लेकिन नहीं दऽ पाबै छी हे। हे कनिया, लेकिन कनका ध्यान देबै बुझलियै। हमहूँ- हमहूँ और तऽ कनका किने कने लबै छै हमहूँ कनिया। नहि चाहै छी कर्ज बर्ज राखू, लेकिन की कहै छथिन कमेबे नहि करै छै। आ यहाँ के सैं तऽ पहिने सुनने रही कहाँ ने चोरी बदमाशी करै छल, सही ने ने कनिया? हे दारू की शराब कहै पी छी, कऽ। नाक कान कटा के धऽ देने यऽ नाक कान। खाइ। बतैयौ तऽ। हम चलै छियनि तऽ। ठीक है कनिया, कोई चल। पैसा चला अलिया रह अपना म्याना। मेहमान में भरि रहते है। मेहमान कथी भेल गो? कथी ले ना डिरियाइत बमियाइत एली गो? हिनकर बेटी के कथी लगेलै। भेलै? आँय? नहि पूछू कनिया, देखियौ ने या आइ गई ई दीदी सब के तऽ लऽ कऽ धोखा कथी से भेलै? हमरा ई भुटिया मौगी से बियाह करा देलखिन। आँय, अगर जे हमरा पता चलतै कि एहन मौगी से हमरा बियाह हैत तऽ साला के हम बियाहे नहि करितहुँ। अइ तऽ सुनू ना, बियाह नहि करितू। बाप जे आयल रहे तऽ उ छिनर गाड़ी कहै ओकरा गई, ओहि हुर हुरबैत जे रहै है बाइक पर जे 4 आदमी से बैठ कऽ जाइ, कोन गाड़ी कहै ओकरा गई? हाय, मोटरसाइकिल कहै है। वएह मोटरसाइकिल। हाँ। हपाची कहै, हपाची हपाची। आँय? अरे हपाची नहीं अपाची कहे। हाँ तऽ वे है तऽ तोहर बाप कहलको हमरा उ देबी तऽ बलू बेटी के बियाह बलू तो हम अपना बेटा के जने तोरा बेटी जने बियाह करबौ, आ नहीं देबी तऽ नहीं करबौ। आँय, तऽ ओहो ले ल 1.5 लाख रुपैआ देली। आँय, आब की चाहै छै यहाँ यै? आ हमरा बेटी के सातो नतीजा कऽ कऽ हमरा बेटी के लऽ कऽ यहाँ एली। हाय फट, आप क्या बजिएगा साउस में? आँय, आप आइ तो तक- बजबे नहीं करिए। फट नहीं कहू एना, हम सच कहै छी। हम कहि दै छी जुमान में ताला लगा लिअ, हमरा टोला पड़ोसा के लोक देखैया सब हमरा हंसत। कले मत हमरा बेटी के लऽ कऽ जाउ अहाँ। अरे अरे के बेटी के कथी भेल से गई? किया अरे ई गेलियै के गई? है? ई इएह गाँव के है। हाँ इएह गाँव के हम है। पड़ोसी तऽ छियै। ठीक छै, तऽ अहाँ सुनियौ। आँय, एकरा देखियौ, अब एकरा में आ हमरा में पर्सनालिटी देखियौ, एको रति मैचिंग खाइ छै? अरे अहें मैचिंग सब किया- बताउ। मैचिंग किया नहि खेतै? जतबे टा के दाय छै ओतबे टा के तऽ पाहुन अहूँ छियै। अरे एतबे टा छियै, लेकिन हम सुंदर छियै। आँय, आ एकरा सुंदर जकाँ कथी नहि छियै? देखियौ मुँह कान देखियौ। आँय? आँय, क्या नहि कना आलू चोखा जकाँ मुँह लागै है। ओ के तऽ तोरे लागी। आ ई तऽ ई की कहू अहाँके। अरे एक बेर गेलै हमरा खाना बनबै लए, एकरा कहलियै, गेलै टोकनामे आधा लऽ कऽ चूल्हा पर जाँ कि चढ़बै है, साला के चूल्हे भसका देलकै। आँय, आब कहियो खाना जब नहि बनायल हेतै तऽ एकरा राखि के की फायदा? आइ आ ओतबे नहि, अरे मसाला कहलियै पीसू, मसाला के पीसते ई तऽ 3 बेर लोढ़ी के साथे साथे उलटि गेलै। देखै छियै ओ तऽ शुक्र मनाउ लोल बचि गेलै। देखै छियै लोल फूलल है कन उएह से। आँय? आइ हो जीजा, तऽ तैहा नहीं देखलो हो से बियाह कर दिन ने। आइ सुन ना, अहाँके माय तऽ अपने घोंघुआ सितुआ खा के यहाँ के जलमे नहीं है, बंठा बने रही। आँय आँय लागे। आँय ई भांग खा ले छौ। हाँ। भरि राति परेशान करैत रहि जाइ छौ। दाय के दाय- भांग खा के गए। हाँ। आँय, तब हमरा बेटी के देखता ये भेष भूषा ले हम ना गद रही ओते गिनने, हम अपना बेटी के रही बियाह के ने। आँय, के मन में मेहमान भाई यहाँ के बा बाजू नहीं लबर लबर। आँय, अरे ऊ तऽ बात छोड़ि दियौ, कहलहुँ एकरा देखियौ अहाँ की हमरा ठकि फुसला के बियाह करेलियै। आँय, जब एकरा माथ में केसे नहि रहतै तऽ बाप के अलुआ हम लऽ के करबै बेलमुंडी कनिया के। आँय, राखि के की करबै हम एकरा? अब अहाँ सब कहियौ। काकी, हिनका बेटी के तऽ माथ में केसो नहि छन। फैशन है, फैशन। फैशन है। हाँ। कथी के फैशन? अभी के तक अलुआ फैशन फैशन के दैया के दैया देखै जान छियै? पूरा चमकै है। देखियौ देखियौ, बुढ़बा मर्दाबा जकाँ देखै छियै, सबटा केस पाकि गेल है, चानी पर का केसे उड़ि गेल है। आँय। के दाय गे, आ मौगी के केसे नहि रहतै तऽ हम कोन मौगी पर रहबै? आँय, आ की बताबू अहाँके ये, अहाँ तऽ इएह गाँवके छियै, अहाँके की बताबू। गे my गे। अरे बिहार जे आयल छल, हाँ। ओहि बिहार में एकर केस उड़ि गेल छलै आ दोसरा कोठा के छज्जी पर जाके लटकि गेल छलै, ओहि छज्जी पर से उतारि के एकरा हम केस देलकै। झापू ने ये हमरा तऽ दाय। शुक्र मना। आ यहाँ बरियतिया अबै कथी ले मेहमान मा खाइ ले, आ लड़का के बाप कथी ले आबै नगद ले ले, आ लड़का कथी ले आबै दुल्हन ले? आँय, आइ हो जीजा, हाय। बेइज्जत करी छौ मा दीदी के अते ओकरा क्या गुने है। अहाँ सब बेसी बाजू नहि। अरे यहाँ सब तऽ हमरा आँखि में धूला झोंकि के बियाह करा देलहुँ। हाँ, धूला झोंकि के बात करै छी अहाँ, की करू? अरे जखन ते गेलै सेनूर दै लए गेल, आबै छलै लड़की हाँ। तऽ कनिते की केलकै जनरेटर बंद कऽ देलकै। जनरेटर? आब अन्हरिया में हमरा कोनो पता नहि चललै, कहलकै धाइ धाइ के सेनूर दऽ दियौ। ओ अब सेनूर दऽ देलियै, कहलियै घर पर लऽ गेलियै, तकर बाद जाकऽ हमरा पता चलल कि एहन एहन मौगी है। तऽ सुनू ना, बाप के नहि कहलियै, खाली रुपैआ लै ला जनैया। आँय, कहले मते हमरा बेटी के लऽ कऽ जाउ, एना हम बोंग धरका जाब। अरे से तऽ हम लऽ कऽ नहि जाउ। हम नहि लऽ के जायब, एकरा हम वापस करै छी। आ एना करू, एम्हर आउ तऽ ये अहाँ एकरा हमरा दऽ दिअ, हम चलै छी। आय आय, हम आय। करै छी। अनहर सुन सुन अनहर, एकटा बेटी हमर सम्हरबे नहि करै हौ। आई हठा पठा पर हमर भुटिया बेटी सम्हरबे नहि करै, हठा पठा तोरा भुतिया सम्हर तोरा। हाय की विचार हो मन में? आ जा जा जा। की विचार हो? आय। की विचार हो? बे टांग पकड़ के हम चीर देबो अभी ते। कहै छियनि पाहुन छै तऽ पाहुन जकाँ रहिए। हाँ यौ पाहुन यौ, हाँ। आब जेकरा से शादी बियाह देखियौ तऽ कनिया। कि दोसर के चाहबै लऽ जाउ हम उठा कऽ, ई कोनो बात भेलै? देखियौ, उ हमरा में एको राति मैचिंग नहीं खाए। हाँ। आ ई देखियौ, हाँ। ई हमरा में मैचिंग खाए। देखै छियै? गछौरी कट काट। अनहरिया अनहरिया न कुमा ठलिया नहीं तऽ तू पहिले ओकरा सटल छी। पहिले खाइ के भाई, हम जाके सोटे लागी, हमरा नाम ई सोटे लागी। आय उ ओकर स्याह है कि तोहर स्याह हो गाय? हम दूसरी कथी कुछ कहै कहैया। हमरा दोसर से कऽ दे। हाँ, या या बढ़िया रहतौ। एक ओकरा पूछो दोसर ना। स्याह कऽ दियौ आ हमरा ई बेटी दऽ दिअ। हटाउ हटाउ, हम चलै छी, चलू। जा जा जा। जीजाजी। नहीं नहीं, जाओ गाय, अनहरिया अनहरिया। हाय जीजाजी, ओए माँ गए, सुन ना, हमरा हाय। जाय देने जीजाजी। गेला गेला। कतऽ जे? जो तू ओतऽ, अब तू मैं नंग रह, हम जाइ छी अपन घर बसाय। दोसर जा देबो हमरा और ककरा देख। की मन में विचार गई? हट दोसर स्याह के। अनहर सुन तऽ तोरा चिकन स्याह इंजीनियर स्याह कर देबौ। कथी ला ओते मन के बहसबै छै? नहीं मन माय। के सम्हारि के रख ना। हमरा क्यों नहीं पसंद करी जीजा, पसंद करी जाय जीजा देने पर ओकरा। ओतबे टा के देखै छी बेलमुंडी बेटी के हमरा लऽ के आयल, गोते ना गोदलो या लऽ के आयल। दीदी कबे करी दोसर बियाह कर देला। मेरा पर्सनालिटी बहुत बड़का हैप्पी है। देखिए, हाय, कपार फाड़ देंगे। देख देख जा, देख जा। जा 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 जा। आँख के थपड़ देबो गे मौगी। हाय। आइ हे। जीजाजी जीजाजी। आइ हे, कह दै छी हम सम्हारि के हमरा बेटी जने बात करब। आँय? आय खबरदार, एको बार लबर लबर नहीं बजिए। लबर लबर नहीं बजिए। आराम से बात करो ना। देखियौ तऽ कनिया की भेलै? याय ई वएह दिना हमरा ई कहैत ओकर बाप कि हमरा बेटी के नहीं करब, हमरा बेटी के ई जवानी कर लऽ गेल, जवानी से बुढ़ापा कर देला हमरा बेटी के, ई लोल कान सबटा हमरा बेटी। मिला जुला के रखथुन न, मिला जुला के। हे की पाहुन, चाहै आब छथिन? शादी बियाह भेलै यौ पाहुन, हे अहूँ के बुझऽ पड़त बात। आब की करबै, जब अहाँके किस्मत में यही ने कनिया लिखल छल तऽ बदलि लेबै की? सब साग सब्जी छै जे वापस कऽ के दोसर लऽ लेबै? सुनू मेहमान मा, हम कथी कहै छी, अहाँ तऽ नहि देखलियै हमर साउस कतऽ कतऽ से पैसा ओरिया कऽ हमरा बियाह केलक अहाँ कनिया के। आँय, ओ हमर बेटी हम जनै छी। हम अपना हृदय के एकटा बकरी हम छली ग पोसने, कुमठेरिया बकरी, ओकरा बेच कऽ आ तब हम बियाह केली ग हम अपना बेटी के। आँय, आ एकटा हमरा दूरा पर माल जाल जमीन जथा पूरे बनकी लगा देली आ तब अहाँके उ छिनर पाची कहै छै, कोन गाड़ी कहै छै ओकरा ग? अरे ये अपाची कहै छै। ये अपाची। अपाची आ तब उ गाड़ी देली ग। आँय, आ ताहिमे यहाँ और केना बाधा लगबै छी ग, कहू तऽ? इएह कहथिन, अब बेलमुंडी कनिया के लऽ के हम रखबै घर में? के छलै नमहर नमहर ताहि दिन में यहाँ रखलियै, अभी के रखतै? अरे केस तऽ शुरुए से नहीं है। हाँ। तो ओहि दिन बात अहाँ के सब केला नहि हमरा कहलियै? आबे प्लास्टिक वाला केस आनि के आबे लगा देने छियै आ ओहि पर बियाह करवा देलहुँ। हाँ। उ नहि हम बुझै छी। सुनू, हम कहै छी से हमरा बेटी के कलेमे से लऽ कऽ जाउ। कहाली में हाँ। आब केस नहीं रहतै तऽ मैं हमरा गे। भरि गाँव के लोक आँय। सब हमरा दोसर से कऽ दे, हम नहीं रहबो बापू। अगर चुप ना, बेलमुंडी स्या करै छै गै, ओते कते स्या ले छै तू, तू तता हल गै। खरकट्टा लागल यऽ एकरा एगो स्या गेली स्या बियाह करै शादी छै ग कोन करब? बौनी एगो कहाँ सिया के तऽ रखै लए तैयार नहि है, दोसर सिया करब अहाँ? के पूछत अहाँके? भांग खाइ छै जादे। तू ने रोज तोल भांग खा छै तऽ कथी पदे हो तोरा मुँह पर गाय? आँय, वही ना पदे हो तोरा तबाह मुँह पर। करैया। अब पदवे करती तऽ नहीं रखतै? नहि रखतै। दोसर कऽ लेतै। गै, चुप ना तू, केला लबर हम तऽ सब आइ तारीख पदबे नहि केलहुँ तऽ हम किया पदबे? ना यहाँ तऽ गैर के सीमेंट लऽ कऽ कोचि लै छी को पदे छी के गहूँ अहाँ कोनो से। माय, केहन बात करै छथिन, जमे छियनि हिनकर। आँय, कहलियनि माय। जमा छियै ताहि दुआरे आबि कऽ हमरा एनिया गाँवमे बेइज्जती करै छी। एनिया आ अब कहलियनि, एकरा माथमे तऽ केसे नहि, चानी परका केसे उड़ि गेल है, तऽ आब ओकरा रखबै तऽ गाँव समाजके लोक सब दुष्ट। हमरा बेटी के बेइज्जती नहि करू। एना हट। करू। गै, झाँप ना मूरी, झाँप ना गै, मूरी झाँप ना। भाई, कोनो जोकरा के नहीं या नहीं हो गए जोकर है, नहीं मुते जोकर या। आँय, एकरा हम की करिए? कहलियनि माय से किछु पाइ दौथ ना ताकि एकर केस के सर्जरी करा दितियै। सही बात कहे है माय, किछु पैसा इएह लगा दो तऽ कथी होतै? तेल कते रंग रंग के अबै है कि तेल कीन देतै। हे ओकरा कनिया, केश हम होतै। लगबै ला कोनो हाँ। बात नहीं, हम लगा देबै। हमर अच्छा। बेटी है तऽ हम नहीं लगेबै कनिया? हाँ, गई किया अपने नहि? घर में तो खर्च जूरी नहीं से तरकारी बेच बेच के घर में करै खर्च छी। छी। तू तऽ देखबे करै छह। हो गो में हे बात भाई बाक भऽ गेल। बुझकता आय केहन बात बाजै है कन भाई, दू दूगो लोक बैसल है ओतऽ कोई हो गप आय। आ गई तो कते हक भी गई हैं? तऽ जाड़ा लगतै तऽ नहि हकबै। बे चुप ना। ओइ किने भेलो आबे लागी? आ चुप, बाथरूम हो तोहर दीदी भरि देने हगैत हगैत तोरा चौरी में लोन। गेदैया गेदैया बा, हिनका घर में सब हगनिये छन, बाथरूम में भरे गेल छै बा। साली जी। हाँ जिया जी। चलू, एक कदम एन्ने बढ़ि के जाउ। हाँ जिया जी, चलि अयली हम। चल जो। कहलहुँ की? पैद दिहन मुंह पर जीजाजी के। अरे भाई। चल आइला जाइ छै। हम एगो पैद के आयल हगबास लगल छियै। मेरा ससुरा। कहलहुँ बहिन के तऽ हगबास लगे गेल, आब ओकरा हगे दियौ, अपना सब चलू, हनीमून मनबै छी। चलू जिया जी। देखी गई माय, गई गई छाउरी के लका भाई गेले, गई गई छाउरी के लका भाई। अहाँ की तऽ साइकिल लऽ कऽ भागल, साइकिल लऽ कऽ भागल, जाउ ने, साइकिल लऽ कऽ भागल या गेदैया गेदैया। गई गई से के तो तोरा लका भाई गेलो गई बेलमुंडी।